संदीप भैया, एगो बात कहू, देखियौ, कोनो भी क्रिएटर, सिंगर हो या कोनो भी मतलब जे सोशल मीडिया लाइन पर जुड़ल छै, हुनका आगाँ बढ़ै लए सपोर्टके तऽ जरूरत होइते छै आ साथे एगो टीमके जरूरत होइ छै। तऽ ओहिके बारेमे की कहै लए चाहबै जे कोइ मानि लिअ हमही काम करै छी या बहुत गोटे यदि वीडियो देखैत हेतै, यदि ओहो सोशल मीडियापर हेतै, यूट्यूब, फेसबुकपर हेतै, काम करैत हेतै, हुनका सबसँ की कहै लए चाहबै टीमके बारेमे कि टीम बनाके काम करना चाही? जी, ओ तऽ अनिवार्य है। आ अहूँके पता है कि एकता में बल होता है। एते टाके अंगूरके झाबा है आ ओहिमे अगर 10टा अंगूर ओहिमे से टूटि गेलै तऽ ओकर मोल सीधा आधा भऽ जाइ है। 80 रुपये अगर किलो दै तऽ ओहि अंगूरके कहत अहाँके कि 40 रुपये लऽ लेने भाइ, तऽ जखनिए परिवारसँ बिछड़ि कऽ रहबै, टूटि कऽ रहबै, तऽ अहाँके कोनो मोल नहि रहत। कोनो मोल नहि। जी, तऽ एकतामे बल है। पूरा जुड़ि जुड़ि के जतेक भी टीममे बंदा है, जतेक भी काम करे वाला आदमी है, सब एक साथ एगो टीम बना कऽ, दू चारि आदमीके टीम बना कऽ अगर काम करतै तऽ जरूर एक ने एक दिन सफलता हासिल करतै। नमस्कार, प्रणाम भाइ सब, हम सूरज सिंह स्वागत करै छी अहाँ सबके नया वीडियोमे। अखन हम कन्हरबामे छी आओर ककरा साथे छियै से कोइ मतलब परिचयके मोहताज नहि छै ओ आदमी। आओर अहाँ सबके देखबै छी कि हमरा साथे के सब छै। अखन हम सब गोटे एहिठाम छियै, ठीक छै? आ देखियौ, माँ म्यूजिक सेंटर जे संदीप भैयाके स्टूडियो छै, जानिते आब। आ ओहि स्टूडियोके जते भी मतलब स्टूडियोमे जते भी आदमीके भागीदारी छै, जेना डिजिटल भऽ गेलै, एडिटर भऽ गेलै, बहुत तरहके छै, आ सब गोटे एहिठाम छै। तऽ अभी हमरा साथे देखियौ संदीप भैया यऽ। तऽ संदीप भैया, अहाँके स्वागत यऽ हमरा नया वीडियोमे। नमस्कार, प्रणाम सब गोटेके आओर अहाँके चैनलके जतेक भी पब्लिक देखैवला श्रोता छै, सबके हमरा दिलसँ प्रणाम आओर अहाँके चैनलोके बहुत बहुत धन्यवाद। जी, बहुत बहुत धन्यवाद अहूँके। आ देखियौ, अखन भाय मिल गेलै कि एक जगह आयल छलैए। अहाँके खुलाम नहि कहि सकै छी कि कतऽ आयल छलै, किछु प्राइवेसी छै। तऽ भैयासँ प्राइवेसी कथी, खोले कऽ कहि दियौ ने। ताहिमे हमसब केना मिलल छी? मानि लिअ चारि पाँच आदमी छियै तऽ कैला छियै एक जगह? प्राइवेसी कथी, कुछो गलत थोड़ी करै लए आयल छै भाय, प्रसादी खाय लए आयल छियै हमसब सब आदमी। प्रसादी खाय लए। देखियौ, आब सब भाय आदमी खोले साथ देलकै। छियै। तऽ कहै छी, देखियौ, अखन हमरा सब कन्हरबामे छी आ ककरा जे छै कन्हरबामे बबलू जी यऽ आ डिजिटल मीडियाके संदीप सुमन ऑफिशियल के डिजिटल मैनेजर बबलू बबरिया। संदीप सुमन ऑफिशियल के डिजिटल मैनेजर छै बबलू बबरिया जी। इनके आयल छलै सब गोटे, संदीप भैया छै और देखियौ इस साइड मनु भाईजी यऽ, मनु ओकर बाद प्रकाश प्रकाश राज, सब प्रकाश डिजिटल राज जी छै। और मतलब डिजिटल में जते भी आदमी काम करै छै ने स्टूडियो में, सब गोटे एहिठाम छै। सबसँ बारी बारी कुछ जाने के कोशिश करब, ज्यादा कुछ जाने के नहीं कोशिश करब एहिठाम की केला कि सब गोटे मिले जुले एक तरह से कहि सकै बातेचीत भेलै तऽ जान पहचान भेलै। नया ब्लॉगमे अहाँ सबके लऽ कऽ फेर इंटरव्यू लऽ कऽ आयब सब गोटेके। तऽ ई ब्लॉग सिर्फ एगो कहि सकै छी कि इंट्रो छै, ठीक छै? हँ, आब देखियौ, मनु भाइ लए चलै छै। मनु भाइ की कहै लए चाहै छै? मनु भाइ, कनि एना रहियौ अपने। लाइट बारि लेने छियै हम। लाइट भाइ, हँ, देखियौ, हमरा सब अभी बन्द कमरामे छै, एनाहितो लाइट कनि कम छै तऽ केबाड़ी लगा कऽ चलि गेला से कहियौ ने। केबाड़ी लगा कऽ चलि एलै। लाइट के कमी छै। मनु भाइ, देखियौ, लाइट बारने छै। हँ, तऽ मनु भैया, अपने की करै छियै स्टूडियोमे, कनि कहबै भाइ सबसँ सबके? पहिले तऽ अहाँ चैनलके जते भी श्रोतागण छै, ओकरा हमरा तरफसँ प्यार भरा नमस्कार, प्रणाम। आओर अगाड़ी की पूछै लए चाहै छी? अगाड़ी हम कहै लए चाहै छी, संदीप भैयाके जे स्टूडियो छै, माँ म्यूजिक स्टूडियो, कतऽ छै? ई स्टूडियो अहाँके भऽ गेल लदनिया प्रखंडके धनवारी गाँवमे। धनवारी गाँवमे स्टूडियो छै। आ स्टूडियोमे अपने की करै छियै? स्टूडियोमे अपने वीडियो एडिटिंग, कैमरा चलेली, ट्रैक वगैरह जे एनी मनी हल्का फल्का रहै, नॉर्मल कनि मनी आबै छै तऽ बस कऽ लै छी। बस प्यार आशीर्वाद छै आ माँ सरस्वतीके आशीर्वाद छै। तऽ जे भी देखियौ, ओना कोइ छोटेसँ नमहर बनै छै। अहूँ सब बहुत छोट हेबै, मोबाइलमे पहिले एडिट करैत हेबै तऽ आइ लैपटॉप पर बैठै छी, छै ने? बहुत मुश्किलके सामना कऽ कऽ ई एखन तक पहुँचलियै जे आ एहि सर सबके देल छै। आ संदीप भैया कते स्ट्रगल केलकै, कते मेहनत केलकै, ताहिके बावजूद मतलब आइ अखन छै अहाँ सबके बीचमे छै, एगो नाम छै, छै ने? तऽ मेहनत करैत रहै छै तऽ ओहि आदमीके सफलता एक दिन जरूर मिलै छै। आओर हमरा साथे देखियौ प्रकाश भाईजी, प्रकाश राज जी। अपन भैया, अपन परिचय दऽ देबै। जी, हम पी फोर प्रकाश राज अहाँके चैनलके जते भी सब्सक्राइबर या फिर श्रोतागण जे भी छै, सबके प्रणाम करै छी आओर आगाँ इएह कहै लए चाहै छी कि भाय बहुत मेहनत करै छै, तऽ भायके बहुत ज्यादा सपोर्ट करू, प्यार दुलार दियौ। जेनाहिते जते भी कलाकारसँ लऽ के अहाँ सब यूट्यूबपर जे भी किछु देखै छियै, जेनाहिते सबके प्यार दुलार दै छियै, तेनाहिते सबके दियौ। आओर भाय पर्सनली हमरा सब आयल छलियै तऽ भाय हमरा सबके लेल जे 10 मिनट, 5 मिनट अपनहु टाइम देलकै हँ, तऽ एहि खातिर भायके बहुत बहुत धन्यवाद। जी। आओर आगाँ? भैया, तऽ अपने मतलब करै छियै कि से कनि बता देबै। बाकी बाकी बबलू जी। के अगर जानै छियै तऽ बुझिते हेबै कि हँ बबलू जीके कर छै। बाँकी अगर शॉर्ट फॉर्ममे बतायल जाय तऽ जहाँके यूट्यूबसँ रिलेटेड जे म्यूजिकके जे भी काम होइ छै, के जे अहाँ एगो कोइ सिंगर होइ छै, ओ अगर गाना गाबै छै, ठीक छै, ओकर कोइ राइटर होइ छै, ओ लिखके दै छै। बाँकी जे भी एगो गाना कम्प्लीट भऽ गेल, जते भी काम अगुलका काम होइ छै कि ओकर यूट्यूबसँ रिलेटेड जे ओहिपर प्लेटफॉर्मपर सारा प्लेटफॉर्मपर अपलोड करनाइ, या फिर अगर ओहिसँ अर्न जे होइ छै ओ अर्निंग करिके देनाइ, जे भी होइ छै, जे अहाँ रील्सपर गाना जा रहल छै तऽ ओ हमरे सबके माध्यमसँ जे होइ छै कि ओहिके पीछा अगर वर्क करै छियै, ताहिके बाद जाइ छै ओ रील्सपर आओर हर हर प्लेटफॉर्मपर पहुँचै छै। आओर बहुत सारा माध्यम छै जाहिके वजहसँ अर्निंग वएह सबसँ आबै छै। काम सबके अलग अलग बाँटल छै। एगो राइटर लिखके दै छै, एगो म्यूजिशियन जे होइ छै, एगो म्यूजिक कम्पोजर म्यूजिक कऽ के देतै, एगो सिंगर गाना गौतै, आओर सब कोइ मिलके काम करतै तऽ एगो गाना तैयार हेतै, आ ओहिसँ 2 रुपैआ सब कमेतै, बस। अहाँ कथी छियै से एक बेर कहि दियौ। कहलकै तऽ आब हम कते बेर कहियै, आब अपने मुँह से अपने। ठीक छै। कथी नहि, ई कोनो बात नहि भेलै। पहिले हम सबके सबके गालै छी। छियै, हँ, कहियौ मनु भैया। प्रकाश जी के कहे के मतलब भेलै कि डिजिटल लाइन के जते हाँ, भी जे भी वर्क काम होइ छै, छै, हाँ। छोट मोट ओ डिजिटल प्रकाश जी- मैनेजर। हाँ, नहि नहि, छोट मोट नहि, बहुत बड़, बहुत पहचान छै भाई के। हँ, ओ अपना लेल तऽ वएह बात। डिजिटल लाइन के जते भी चीज छै ओ प्रकाश जी सम्हालै छै, और जेना बबलू जी छै, प्रकाश जी छै, और भी बहुत सब सारा मिलके काम करै छै। सब मिलके काम। एक दोसर से डिजिटल जुड़ि के। लाइन के काम प्रकाश जी के छै। जी, और भैया अपने साथे छै ने? जी जी, दोस्त। आ देखियौ, हमरा साथे एगो और मेहमानके जोड़ै लए जा रहल छी, जे संदीप भैया संगे आयल छलै। की नाम भेल सर अपनेके? हमर नाम भऽ गेल अहाँके राजकिशोर कुमार। जी, बिलकुल अपन गाँवसँ छी। बीरपुर गाँवसँ। अपने भैयाके साथे रहै छै ने? न, हम प्रकाश भाईके साथ बस। प्रकाश भाईके साथे रहै छै। ई बहुत बढ़िआँ छै कि एक दोसरके साथ रहै छै तखने आगाँ बढ़ै छै कोइ। बिल्कुल। आ आगाँ बढ़बै लए देखियौ, कोनो भी क्रिएटर रहै, सिंगर रहै या कोइ भी रहै छै, हुनका आगाँ बढ़ै लए मतलब सपोर्टके जरूरत होइ छै। आओर देखियौ, हमरा साथे एगो आओर मेहमान यऽ। आ देखियौ, भैयाके नाम तऽ पहचाने अपने सब जानते हेबै। की नाम है भैया अपनेके? एक बेर परिचय दऽ देबै। नमस्कार, प्रणाम। सबसँ पहिले हम अहाँके चैनलके जते भी श्रोता छनि हुनका सबके स्वागत करै छी। हमर नाम गंगेश कुमार यऽ। हम और संदीप, अभिमन्यु जी सब साथे क्लासमेट छी। क्लासमेट? हाँ, आइसँ नहि, जबकि हमसब समझियौ कि 1 या 2 क्लास हमरा आरके जान पहचान छै। आइ हम बी ए ग्रेजुएशन फाइनल केने छी। ग्रेजुएशन फाइनल समझियौ कि 15 साल, 10 साल, 15 साल। बचपने के दोस्ती यारी छै, लंगोटिया यार कहि लंगोटिया यार सकै छी। कहल जाय। जे संदीप भाई हमर सिंगिंग के लाइन चुनलक, अभिमन्यु भाई हमर म्यूजिशियन या कंपोजिंग करैया, आ एनाहिते हमर काम यऽ छोट मोट कि ऑर्गेन उर्गेन पर जेना म्यूजिक कंपोज केनाइ, काम करै छी। संदीप भाई सबके सब साथे समझियौ एक तरह से एगो टीम छी। ओहि टीम के लेल अहाँ सब बहुत प्यार अभी तक देलियै, एनाहिते प्यार दैत रहबै आगाँ। हम भगवान से इएह प्रार्थना करब कि हमरा आरके प्यार दू अहाँ सब, बस। बहुत बहुत धन्यवाद। एगो चीज, एगो बात और जाने ला कर, जाने के कोशिश करब हम संदीप भैया से। आ देखो, संदीप भैया के जोड़े ले जा रहल छी। संदीप भैया, एगो बात कहू, देखियौ, कोनो भी क्रिएटर, सिंगर हो या कोनो भी मतलब जे सोशल मीडिया लाइन पर जुड़ल छै, हुनका आगाँ बढ़ै ला सपोर्टके तऽ जरूरत होइते छै, आ साथे एगो टीमके जरूरत होइ छै। तऽ ओहिके बारेमे की कहै लए चाहबै? जे कोइ मानि लिअ हमही काम करै छी या बहुत गोटे यदि वीडियो देखैत हेतै, यदि ओहो सोशल मीडिया पर हेतै, यूट्यूब फेसबुक पर हेतै, काम करैत हेतै, हुनका सबसँ की कहै लए चाहबै टीमके बारेमे कि टीम बना कऽ काम करना जी चाही? ओ तऽ अनिवार्य है। अहूँके पता है कि एकता में बल होता है। एतेटा के अंगूरके झाबा है, आ ओहिमे अगर 10टा अंगूर ओहिमे से टूटि गेलै तऽ ओकर मोल सीधा आधा भऽ जाइ है। 80 रुपये अगर किलो दै तऽ ओहि अंगूरके कहत अहाँके कि 40 रुपये लऽ लेने भाइ, तऽ जखनिए परिवारसँ बिछड़ि कऽ रहबै, टूटि कऽ रहबै, तऽ अहाँके कोनो मोल नहि रहत। कोनो मोल नहि रहै। जी, तऽ एकता में बल है। पूरा जुड़ जुड़ के जतेक भी टीम में बंदा है, जतेक भी काम करे वाला आदमी है, सब एक साथ एगो टीम बना कऽ, दू चारि आदमी के टीम बना कऽ अगर काम करते तो जरूर एक ने एक दिन सफलता हासिल करते। एक ने एक दिन जरूर सफलता हेतै। आ बहुत स्ट्रगल केने छै संदीप भैया, आओर तखन जाकऽ आइ अहाँ सबके बीचमे मानि लिअ जानै छै बहुत गोटे, तऽ ई एगो टीमके कमाल छै। आओर देखलियै कि हमरा साथे माँ म्यूजिक सेंटरके पूरा टीम छलऽ एहिठाम, आ सब गोटे से जान पहचान करल। औरो कोइ छै भैया टीममे कि एतबी गोटे छै? नहि, आओर टीम में आदमी सब छै। औरो सब छै? हाँ, हम सब मतलब घर पर छलियै तीने चारि आदमी सब। हाँ, तऽ जते आदमी मिलले भैयाके रास्ता पेरा स्टूडियो पर, सबके मतलब सब गोटे आबि गेलै एहिठाम। हाँ जी। तऽ आगाँ हमरा सब एतऽसँ निकलब आओर कतहु कतहु प्रोग्राम छै। आ भैयाके इंटरव्यू एखन नहि लाबके लागि, भैया जल्दबाजीमे छै, अहाँ सब बुझिते हेबै। समय देलकै एतबी, वएह बहुत छै अपना लेल। तऽ फेर नया ब्लॉगमे, नया वीडियोमे भैयाके इंटरव्यू आओर साथे स्टूडियोके जे सेटअप छै, अहाँ सब मन एगो ब्लॉगमे देखनैये हैब। आओर भैयाके इंटरव्यू हम फेर नया ब्लॉगमे लऽ कऽ आबि रहल छी। तब तक के लिए बाय बाय, टाटा, धन्यवाद।